चल जल्दी। हमरा डर लगैया। बुझियो, अरे डर कोन बात के होतै, डर बात कोन बात के होतै? हैं? अतऽ पर कोई नहीं देखत, ई सुनसान इलाका है, बुझलहुँ? जते अपना सब जे हाँ हाँ ही ही करबै, हंसी दिल लगी करबै, कोई डिस्टर्ब नहीं करत। अच्छा। चलो चलो केलबनी में। केलबनी में चलो। ठीक है। देखे दिए ना ये आदमी सबके, देखे दिए ना, दिन समय खराब है, बुझलियै? आओ आओ आ, बढ़िया बढ़िया के आओ। बैसो बैसो बैसो। कहली की? ए, कहू ना। कहिया से कहै छी, ई मंगलसूत्र नकली पहनते पहनते मन ओकछि गेलक हँ। दूर जाओ। जखने हम प्यार के बात शुरू करै छी कि हम मंगलसूत्र के बात लबै छी, तऽ झुमका के बात लबै छी, ऐ तऽ हौसली के बात लबै छी। ये सबटा चीज भेटतै, बुझलहुँ? कहिया? अखनी तऽ पूरा पहिले दिल से दिल मिले दियौ ना। ऐ प्यार होइ छै पूरा, तकर बाद मिले है, बुझलियै? ऐ सब किछु, सब किछु भेटत। कहलहुँ की? की? आउ ना, इधरे लग में आउ ना। हम चाहे छी कि यहाँ के जे है गला से गला मिला कऽ आ यहाँ जे है केला बन्नी में बैसल रही। हमहूँ बुझल। चाहै छियै वएह, लेकिन की करू, घर वाला के लिए हम डर से हम सुख सुख करैत रहै छी। ऐं, हमरा बारे में, हमरा बारे में सएह नहीं ने बुझैया यहाँ के। बुझते रह तऽ आबे देत रह नहीं आबे। देखियौ, हमरे शपथ है, कुछो बीत जाए लेकिन अपना सएह के ई सब बात नहीं कहबै। कहली की? कहू ना। एगो बात कहू? कोन बात? कहली कि ई पायल पहनते पहनते मन कछि गेलक हँ। मोटका पायल झुनुर झुनुर जे बजे है, से पायल कहली कीन देती रह। अहाँ लग अयती रह ना तऽ पायल पहन के अयती रह तऽ झुनुर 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 बजते रह। झुनुर झुनुर बजतै आ कोन गाना बजतै से अहाँके पता यऽ? कोन गाना? ए? हो तेरी पायल बजी वहाँ, मैं घायल हुई वहाँ, छन छन छना छन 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 छना, अरे छन छन छना छन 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 छना, ओ तेरी पायल बजी जहाँ, मैं घायल हुई वहाँ, अरे छन छन छना छन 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 छना। भूस्सा लगायल छलहुँ, गायके भूस्सा सड़ि गेलै। उएह एक बोरा लऽ कऽ जाइ छी तऽ सानी लगायब। आब की करी? अरे छन छन छना छन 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 छना, अरे छन छन छना छन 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 छना। एहि केलबारीमे के है कौन घुसल? बजी जहाँ, मैं घायल हुई वहाँ, ओ छन छन छना छन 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 छना, अरे छन छन छना छन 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 छना। अरे तोरी बहिनी, गोर लगैया। ई तऽ बुढ़ाबा के आवाज है। ना पियरगर लगै छी का। मौजी के है का? अते सुख जे हमरा अपना गाँव में नहीं भेटै छै। क्लियर मुँह देखेबे नहि करै है। कते सुख अच्छा, हम पैसा भेटल पाइ। हमरा। ठीके कहै छियै। हम तऽ कहै के है, के है कलबारी में? के है कलबारी में? के है, के है कलबारी में? ए ए ए ए ए ए, देख गेलिया, देख गेलिया, देख गेलिया, ए चिन गेलिया हो रौ बहिनी, रौ बहिन, ई तऽ ढोरबा बुढ़बा छलै। हँ, बुझक तऽ ई बुढ़ारीमे एहन छिछा बिछा रखतै? हँ, एहन छिछा बिछा रखतै? मौगीके लऽ के चलि एतै केलबारीमे आ तऽ रंग रबस करतै, रंग रबस। आ ई अखने हम एकरा पुतहुके जाइ छियै कहै लए, अखने एकरा पुतहुके जाइ छियै कहै लए आ तकर बाद देखा दै छियै की। गिरदा गे, ई कंगना झुमका है, हमर बड़का मंगलसूत्र कतऽ गेलै? हे भगवान, पैसा बुझ, 7,000 में 5,000 पैसा, हमर मंगलसूत्र। हे भगवान, की भेलै? किया हमरा घर में कतऽ के चोर एलै से हमरा घर में से चोरा के लऽ जाय के से नहि जाय, से नहि जानि। बुढ़बा के कहैत रहै छियै कि हमर घर में नहि घुसल करू, नहि घुसल करू हमर घर में, से हमरा घर में घुस जाय के। हो न हो, दोसर के चोरेतै? हो न है, बुढ़बे के चाल होती। बड़ रंग रसिया बनैत रहै के बुढ़ारी में घिढाल जे करत रहै। बाप रो बा, मेकअप तेकअप करैत रहै ये, हरदम दाढ़ी मोछ कटैत रहै, देमो एना नहीं। कथी करै छियै? कहै क्या? ये चौरा पट्टी वाली भौजी। ये की कहै छी अपने मारल छी, की कहै छी हमरा अहाँ? हाय चुप, मारल छी। हाय ससुर के सैतल नहि होइया। ये कथी से दिसे हाथ देखियो ना, हमरा मंगलसूत्र चोरा के लऽ के चलि गेलै। पैसा चलि रखले से में से निकालि के पैसा पूछो तऽ एना होइ छै छाय। हाँ तऽ 350 सबके राखत तऽ नहि देत ओकरा रुपैआ, रुपैआ कतऽ से देत? 350 सबके मतलब? मतलब की? हाँ मौगी आर ना बूढ़े बूढ़े जे छेरहारा खेले ला जाइया बुढ़वा से कथी के साथी मौगी लग में? अरे एक रति लाज शरम नहीं होइया अहाँ के ये बही की कहै छी अहाँ याय? हाँ ये ओ तानी कि हमर सामान सब गहना गुड़िया आ पैसा कौड़ी सब लगा कोई मौगी के दै है। मौगी रखने है मौगी बुढ़वा आहे माय यतबे गे। नहीं यतबे नहीं अखन जे आबै छलहुँ हम भुस्सा बोरा में कस के। हाँ। बुझलियै कहली लऽ जाइ छी गाय लए। हाँ। पानि बुनी के समय छै। हाँ। रोपै देखलू एकरा केलबारी में रह तोरी बना के। हम तऽ अदंके बोलाउ। ये बुआ सही अहाँ कहै छियै? एकदम सही बात कहि रहल छी। दैया गे दैया गे बुढ़वा नाक कान कटा के धो देते घर के, नाक कान कटा के धो देते गांव घर में। नहीं रे ससुर लोग हमरा की कहत, की कहते हमर तो खर खानदान सब के दैया के दे साइड कतै बुढ़वा। सब अहाँ सबके कमी या। सही में अहाँ कहै छी हमर के- ढिलाई है अहाँ क्या, के कमी या। लेकिन साइड देबै ए बुढ़वा के हम कतै बुढ़वा? कथी सेटबै? कतै है बुढ़वा? ए, हम जाके कहलियै के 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 है के है ए फुरफुरा के लिके मौगी के साथ फेर ओइ ओइ मुँह के चलू बखने हैं? ताइ का बुढ़वा के नहीं हमार नचनी नाच न चलिए ना तो हमरो नाम ने चला पट भेल। रुकू बकनी रुकू कनी। बूढ़े बूढ़े जे अहाँ के ससुर अना अना ए ए ए ए किरदानी के बात करत। से करियो तो। तो जर जुआन खड़ा सब की करत? ओ जर दर दमाद से बुढ़वा एना करत याय। चलू। चलू कनी। चलू चलो अहाँ बुढ़वा कनी। के नच चला गौ छी हम। एकोटा ढील नहीं है यो। आँय? अरे बढ़िया जकाँ हेरू ना। अहाँ सुतै छियै, हम बढ़िया जकाँ ढील हेरू। कोना नहि सुतबै, कोना नहि सुतबै? हाँ। आँय? हाँ। अहाँके जे हम गोदी में सुतै छी तऽ जेना बुझाइ है कि हम स्वर्ग में सुतल छी का। अच्छा, हाँ। ई बात आ है। स्वर्ग के सपना देख रहली हन। हाँ। अहिना जे है धोथिया बुढ़िया हमर जे बहू रहै छलै। हाँ। बुझली, लेकिन ओहि धोथिया से कोनो सुख नहि भेल। किया? अरे हम चाहै छलियै गोदी में सुतियै। हाँ। लेकिन धोतिया सुते नहि दै छल। हाँ। आ जहिया से अहाँके बीच जे दुनू आदमी के तालमेल भेलै हन। हाँ। तहिया से जे हम जे हैया बढ़िया से सुतै छी का। आहे बौआ कत कत हमरा घुमेली, कहाँ कत बुढ़वा है मौगी के लख। ये भौजी हम देखलहुँ तें कहलहुँ, नहीं तऽ हमरा की जरूरी छल कहै के। तो देखियौ हाँ? तऽ केला बारी केकरो ऊपर देखलियै। अकलंक कथी लए हम उठैतियै? हाँ, अब जस कथी लए जोड़तियै? तों कहि ने जे कहाँ देखलियै कतौ? तें ने कहलहुँ। अब देखियौ अहाँ खोजिते छी हमहूँ खोजिते छी, लेकिन से कतौ अहाँके ससुर घुसिया गेल से नहि जानि। बस पिटी में तऽ कहलियै लेकिन केला ओ बारी में तऽ मौगी कहलियै। के संगे है जे बात यऽ। मौगी के संगे है? हाँ मौगी के संगे यऽ। तो तो यऽ कि आब जब तक हम नहि देखबै तब तक विश्वास केना होतै हमरा? कहाँ कतौ देखलियै एते घुमि गेली चारू बगल छिछिया बौआ दूर जाओ, अब कुछ हुआ हमरा ओइसे कोनो मतलब नहीं। ए दुनू आदमी के जे है झिझिया खेले में बड़ मन लगै है। हाँ, बड़ मन लगै है, ठीके कहै छी अहाँ। रे बौआ हैया हमर ससुर। जा कोई देखबो आब नहि अहीं करैए कहू। ने यौ। मौगी के गोड़ धरबै की करे आइ? केना देखतै? नहीं ये। ई कोनो आन आदमी के थोड़े है, अपन भुसकार भेलै ई। हाँ हाँ तोरे भुसकार है, कहाँ कहै छै हमर है। आओ ना, आओ ना कनी। बुझिए तऽ ये बुझियौ। ई कोन चाची छा? ई कोन चाची छा? ई भुसकार में कथी करै छथिन? कथी करै छथिन? गाय माल भुखले डटा है के आ छोरी मुगी के लका। बाप रे बाप। दैया गे दैया, किया जुग में भूख करै छथिन? है। किया जुग में भूख करै छथिन ये? लाज शरम किनको नहि होइ छै हिनका? थीत जा। थीत वाला आदमी नहि है अहाँके ससुर। ई बेचारी कहलकै जे बाबू दूध होइ है कि नहि भैंसी के? घोघ तर में सुइत के ई बिछा के सुइत के म्या गे म्या गमछा बिछा के बोरा बिछा के दैया गे दैया। जा जा जा। हे भगवान, केहन न कटौ न हमर ससुर के दैया गे, गाँव के लोग छी, सुनते छी, की कहता?